करैत करैत का आय बुझक दुनू बाप बेटी मिल के हल्ला करही या दुनिया के मम्मी छियै ये गे माय छी गे। बुझियौ आय गेल छलै बरहारा के हटिया पर तीमन साग सब्जी सब लबे लए आ से कहाँ जाय रहि गेलै से नहि जाय। चल तो एकरा देखै छी। चल चल, ये कहाँ गेलियै ये? गोर लगै छी यौ दरोगा बाबू। क्या हुआ, क्या हुआ? अरे क्यों रो रही हो इतना? क्या हो गया है? बोलो। दरोगा जी, हाँ। चोरी हो गई। चोरी हो गई? चोरी हो गई दरोगा जी, सैया चोरी हो गई। अरे घर वाला कहीं चोरी होता है क्या? कोई सामान है तो चोरी हो जाएगा? हाँ? अरे कहीं चला गया होगा घर वाला, दरोगा चोरी जी। हो गया, बताइए। नहीं दरोगा बाबू, अहाँ रिपोर्ट लिखियौ। अच्छा। हमर घर वाला 4 दिन से नहीं भेटै छै, कतऽ गेलै नहीं गेलै। लापता है? हाँ। कहाँ गया था वो? यौ दरोगा बाबू, गेलै रहे पेठिया सब्जी आनै ले हाँ। आ से आइ तक पेठिया से अइबे नहीं। देखने में हुलिया कैसा है, रंग कैसा है उसका, हाइट कितना है, क्या चीज पहन रखा है? ओ हमरा इंची टेप थोड़े बुझाबै छै। एते गो की छलै, एते गो शायद एते गो छलै। अरे 5 फीट का है कि 6 फीट का है कि 7 फीट का, कितना फीट का है वो? हाँ, एते गो छलै। मेरे एते गो? हाँ। अच्छा चलिए, 5 फीट 5 इंच का, ठीक है। और रंग कैसा है, गोरा है कि काला गोरे है कि गोरे सांवला गोरे है? गोरे गोरे छलै आ मुंह में कारे कारे मोछ छलै या दरोगा बाबू। आ कोनो निशान देह पर? निशान ओ हम नहीं उगाड़ के देखलिए। क्या बात है सै, आपका आपने जानती हो कैसी घर वाली है, इसीलिए सै हेरा गया तुमको, सै पर ध्यान नहीं रखती है। हाँ। दरोगा बाबू, एना नहीं बाजू, अहाँ उघाड़ ठीक के है, जाइए, अगर मिलेगा तो हम खोज देंगे, जाइए जाइए। अहाँ खोजिए देबै। हाँ, दरोगा जाइए। बाबू। हाँ, जाइए जाइए जाइए। हाँ। पता है कैसा कैसा लोग सब आता है, कहता है सै का कौन सा निशान हमको पता ही नहीं है, नहीं पता है तो कैसे का अपने पास में रख रखी हो? हाँ? हमको यो लगा देता। दरोगा बाबू, यो दरोगा बाबू। बोलो जी। यो हम छी ढोरवा कुमार यो। अब तुमको क्या हो गया जी? यो सरकार, हमर बहू हेरा गेलै यो। ओ my God, किसी का सह हेरा जाता है, किसी का बहू हेरा जाता है, किसी का बकरी हेरा जाता है, किसी का माल हेरा जाता है, बहू सब के हमारे बिना पास चला आता है। हमहूँ कोना के रहबै। अरे रोइए नहीं, ये बताइए वो देखने में कैसी थी, कहाँ गई थी और किधर से हेरा गई? एकदम गोर छलै आ देखे में मोटकी छलै। अरे तुम बताओ बाबू। समझाबै छै दाइ, तू चुप रह। देखियौ, ओकरे ई बेटी है का दुनिया, बुझलियै? ओ। आ से हमरा छोट सन के बेटी के छोड़ के धोतिया कहाँ भुतला गेलै, कहाँ फिरार भऽ गेलै, से कोनो था पता अरे नहीं। कहाँ गई थी, कहाँ से गुम हो गई है? अरे बरहारा के हाथिया पर हाँ कनिया हे रे यो दारोगा बाबू। अच्छा। आ खोज दिया कनिया हमार यो दारोगा बाबू। ठीक है, ठीक है। खोज दिया कनिया हमार। देखने बुझलियै? में कैसी थी? देखे में? हाँ। अरे समरी सूरतिया ओकर ओ। मोहनी मूरतिया यौ दारोगा बाबू। सामनी सूरतिया, मोहनी मूरतिया। जी जी। ठीक है, ठीक है, आगे। अरे श्यामली सूरतिया ओकर मोहनी मूरतिया यौ दारोगा बाबू। हाँ। आ खोज दिया कनिया हमार यौ दारोगा बाबू, खोज दिया धनिया हमार। बाप रे ठीक है, बाप। हम ओहि बरहारा के हाटिया पर गेलै तीमन सब्जी लबे ले आ से धोतिया कहाँ फिरार भऽ गेलै से नहीं जा। अकेले गई थी? अकेले गई थी। छवि देखते हैं तो हक पुतर फो के कान रही है मुझे। तो काहे में आप साथ गए थे? जब भी पहुंचे घर से बाहर निकल रहे तो पीछे पीछे जाना चाहिए, ना जाने किसी छोरा के साथ में उधर गई हो। नहीं, मैं गया था दिहाड़ी कमाने के लिए, बाजार बाजार गया था। 24 घंटा मौगी के पिछाड़ी रहेंगे हाँ? तो ये बताइए हमको, क्या आपका बहू का किसी छोरा के साथ में चक्कर? नहीं नहीं, बाप ले बा, केहन बात कहै छै का? किसी मर्दाबा के साथ में चक्कर? हमरा सिवा हमर बहू कतौ नहीं जाय देख सकै दोसर मर्दबा के मुंह। ओ। बुझलियै? हमरा खातिर बेचारी शुक्रवारी करै है, मंगलवारी करै है, सोमवारी करै है का, बुझलियै? आँय, करवा चौथ जे आयल छल सेहो कैंसिल हमरा खातिर बेचारी। ठीक है, जाइए, मिल गया तो रख लेंगे, नहीं तो वापस कर देंगे। जा जा, केहन बात कहै छै का? मिलते तो यहाँ किया रख लेबै। नहीं नहीं, कहने का मतलब है मिल गया तो वापस कर देंगे, हाँ, बाकी को वापस रख कर लेंगे। दे। हाँ सरकार बड़ दिक्कत होय है ठंडा में, बुझलिए? बहू के बिना हमरा ठंडा नहीं जाय कटल पार ठीक लगैया। है ठीक है, जाओ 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 जाओ। खोज के खोज के हाँ जाय। जाते हम जाते, जाओ ना जाओ। नहीं, चल चलो। चलो। जाओ जाओ। बाप रे जाओ। बाप। अरे बाप रे बाप, तबाह करके रख दिया। जब से ये पुलिस का ड्यूटी हमने ज्वाइन किया है तब से हम परेशान हो गए हैं। कोई देखे तो नहीं है, नहीं तो देख लेते तो जाके सबके कहि देते, पूरा हल्ला कऽ देते। कियाकि चोरा नुका के हम रहै छियै ने घरमे, चोरा नुका के रहै छियै। ये कतऽ रहि जाइ छी आ कैला जाइ छी? ऑनलाइन से मंगा लेती रह। अहाँ चलि जाइ छी तऽ हमरा डरो लगैत रहैया कि अरे कोई गाँव देखे घर नहि। में ऑनलाइन के सुविधा नहीं है कन, बुझलिए? हाँ। रूम लऽ के रहै छै तऽ खेनाइयो पिनाइ के व्यवस्था तऽ करे पड़तै ना। तऽ करे पड़तै तऽ एकाएक थोड़ी होते होते ने, दू चारि ताहि दिन दुआरे रहि गेल छलै सकै। मार्केट लिए लेकिन हमे समोसा है, लिट्टी है गरम गरम, जे खाय के हो तऽ खा लेब आ जे रखे के हो तऽ कोई रख लेब। देखबो कैलक अहाँके? नहीं, कोई नहीं देखलकै, चोरा नुका के लिहन। ताहि दुआरे तऽ मेन रोड छोड़ि दै छियै आ गाछिए बिरछी जाइ छियै, गाछिए बिरछी चलि आबै छियै। भले करै छी का। आ ओहो जानो तऽ मास्क लगा लेब, कहीं घास बहनियो से मालो जाल चरावे वाला से कहीं कोई देख ले, कहीं चिन्ह जाए तऽ ओहो सही डर बात है। कहै छी। हाँ, आदमी खा लै छी। अहूँ ने खेलियै या? नहीं, हमहूँ कहाँ खेबै, दुनू चल, आदमी खा साथे खेबै ना। हाँ। अरे कोई है क्या? कोई नहीं है। हेलो, कोई है क्या? घर बंद है, किससे हम पूछें? अब पूरा गांव में तलाश के कोई बताया ही नहीं। देखते हैं वो लड़का वो आ रहा है, उसी से पूछते हैं। ए बाबू, रुको रुको रुको, हाँ एक मिनट रुको, इधर आओ इधर आओ इधर आओ इधर आओ। यही गांव के लड़का हो? हाँ, क्या काम है सर? ये बताओ कि इस गांव में एक महिला और एक आदमी कोई आया है क्या भाग के? हाँ हाँ, एगो मोटे मोटे आदमी है। वो गोरे? हाँ। और लंबा होगा? हाँ हाँ। और महिला कैसी है देखने में, दुबली पतली? हाँ, लंबा है। कहाँ रहती है? मेरे ही घर में। तुम्हारे घर में? हाँ। तुम्हारे घर में कैसे रहती है? नहीं पता मेरे को। और किराए पर रही है क्या? हाँ हाँ हाँ, किराए पर लिए है। किधर है घर तुम्हारा? इधर है, इधर। हम ठीक है, जा जाओ रहे हैं। जाओ। आ मिल गया। एक काम करते हैं, अब ये दोनों को हम सूचना दे देते हैं और कहते हैं मंगलपुर आने के लिए। आओ। कहलहुँ कि आब हम जाइ छी काज पर, बुझलिए? अहाँ डरायब नहि, घबरायब नहि, अहाँ नीक जकाँ रहब। कोनो चीजके दिक्कत हो तऽ हमरा फोन पर कहि देब। ठीक है। बुझलिए? लेकिन अहाँ सावधानिये से जायब, कोई देखे नहीं अरे अपना हमर गाँव के। टेंशन नहीं लिया, अहाँ अपन टेंशन लिया। हम जाइ छियै काम कऽ कऽ, हम इहे रास्ता होके चलि जेबै, ककरो पता नहीं चलतै की। आ जल्दिए आयब। अच्छा ठीक है डार्लिंग, टेंशन किया लै छी कहाँ? अरे हम डर यूं लगै जेबै, छै यूं ना। एबै। देखे नहीं छियै गाँव घर के लोग कैसन आ, सब जुटि जेतै तऽ फिर अपना सब कतऽ फिर देखियौ, बिछड़े पड़ि प्यार जेतै। के नहीं छै, दुनू आदमी प्यार कऽ के तब भाई के बियाह केलियै हन, कोनो खेलवाड़ नहीं केलियै हन। हाँ, वो तो सही बात है। जब प्यार किया तो डरना क्या की। ठीक है, तब ठीक छै, चलै छी अहाँ की। जाउ। आ, छुप छुप के आए है, भरना क्या खड़ो है। देखै छी, अरे ये हमर बाप घर वाला रे छै। बाप। ये हमर घर वाला यही छै। तुम्हारा पति है? कलमुही गसान बिछा में हौ हाय, अपन मर्दवा के छोड़ के दोसर के मर्दवा संगे जे लिपे छिपे में रहै छी हाय, ई अइयो, छौरी बताई। हमरा में अहाँके कथी कमी रहे जे मौगी लऽ कऽ तब जे छै से भागि कऽ अहाँ जे छै से एहिठमा छियै? आँय, एतऽ घर में किराया लऽ कऽ। तोरा में पूरा कमिए कमी हो, कथी कमी हो तोरा में? आँय? हमरा बहू के संगे तुम रहता था रूम में? अरे हम एक दूसरे से प्यार हम करते एक हैं। हाँ, प्यार सही बात करता है। है। शादी भी कर लिए, देख रहे इसके मांग में जो सिंदूर है, मेरे नाम का सिंदूर है। हौ दैबा, हौ दैबा रे बदल खसुआ, जब तोरा नाम के ऊ सिंदूर लगैते तऽ हम कथी लगैबै? आँय? तू राख लगा ले। ये मौगी, ये तू जे एगो बेटी के जन्मा का तू कह ओकरा से हम प्यार करै छियै। ओए साइलेंट, ओए साइलेंट रहिए, साइलेंट रहो। ए चोट्टा, एगो पत्नी रहते हुए दोसरों का लाइन मारता है, दोसरों को लेके भागता है। क्या? अब तुम कैसी महिला हो, एगो पति रहते हुए दोसर मर्द पे लाइन मारती हो? हाँ, ये बेटी लाइन नहीं तुम्हारा मारती हूँ, शादी की हूँ, प्यार की हूँ मैं इससे, प्यार के शादी हम की लोग हूँ। शादी लाइन के नहीं बंधन में मारती बंध गए हैं। किसी को दरोगा किसी बाबू, अहाँ जे छै से ने दिलाबू हमरा, एकर फैसला अहाँ करियौ। बच्चा भेला के बाद विवाह शादी अथी प्यार मोहब्बत नहीं होई है। अरे सब होता हाँ। है। अरे प्यार की जिसको बीमारी लगती है, उसे दो बच्चों की माँ भी कुमारी लगती है, उसे दो बच्चों की माँ भी कुमारी लगती है। हाँ, इसीलिए मार बंदूक से खुमहारी हम छोड़ा देते हैं। हाँ, तुम हाँ। कह रहे थे, लाइन पे आ जाओ, खूब खुमहारी छोड़ा छोड़ा देंगे। दिया। दरोगा साहब कुछ नहीं, हम इससे प्यार करते हैं और कोई नहीं हम दोनों का अलग कर सकते। केहन भऽ गेला कुकाला के तोरा हम पसंद नहीं छियौ गे? अरे नहीं छले करिकवा पसंद तोरा, तोरा पर थू चार लो या थू धो देबो। बुझियौ देह पर थूक धऽ देलकै। दाइ का थूक पड़ जाता रोबा देखो हम पहले साफ करिए तोर के भरोसा तोर में ना थूकल कमा देह पर तो ओकरा आय साफ करवा बुझी कैसा अपना बेटी है से बाप बाप के घर में ए आप लोग जाइए तमाशा नहीं खड़ा कीजिए ठीक है तो हम चूतिया बन गए बीच में का अरे दरोगा सब चुतिया नहीं है कुतिया बन जाओ हाँ हम कहै छी कि हम एकरा साई से बियाह कर लेलिए त हमरो साई एकरा से बियाह कर लेतै बचारे खसा देबै हम किया जे छै बियाह करबै हम कोनो जे छै से थोड़े ओहन छियै अरे, ने अरे, जे हम बियाह अरे देखिए करब मेरा बात मानिए सही कही इसने ये आपके साके अपना लिया आप इसके साके अपना लीजिए हो गया क्लियर दरोगा बाबू एने सुनू ई बात जे अहाँ कहै छियै हाँ। तऽ ओ तऽ जे छै से कोन साग सब्जी बेचैत हेबै अहीं तऽ दरोगा बाबू छियै से अगर ई बात अहाँ इंसाफ करै छियै तऽ अहीं हमरा से बियाह कऽ लिअ ने पकड़ा गया क्या ठीके कहै है का अहाँ जब बियाह हमरा से नहि करबै तऽ हमर छौड़ी बिलटि जेतै का मटुअर भऽ जेतै किया दुआरे हमरा से कऽ लिअ बुझलियै तब ने जे अहाँके जे बढ़िआँ से हम मिल जायब अहाँके बहु नहि तऽ कोनो हम छी बेठुल्ली जे हम बियाह करब ये कऽ ले ना कथी होते ओना तऽ तू हमरा पसंद नहीं छा एकरा तू पसंद भऽ गेली तऽ कोन दिक्कत है कल जो जो तू एकरा संगे खुश रही है हम अपन एकरा संगे नहीं, खुश नहीं, रहब। दुनू खुश रहब पहिले अपना बेटी से पूछा दियो पहिले हाँ दाय है हाँ, बाबू। हो जा। कहलियो की के तोरा खातिर मियां दोसर खोज दियो नहीं हमरा ई माय पसंद है कथी के माय जो बाप लग है एतऽ कतऽ आब हम भाग कथी के माय भेलियो अरे जकर जन्मल है तेरे पास उहे ना जाइए हम ना कथी के माय बाप भेल हाँ। माय आ बाप भेल बाप जा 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 सुनू अहाँके जे छै से बहु हमरा से अहाँके फुसलेलक तऽ हम अहाँके पटिएलहुँ आब दू गोटा के बीच में जे एगो दरार कांटा बनि बाबू, कऽ अहाँके देखिए तू अपना ला बहू खोजलो माय अपना ला साय खोजलो हम ई दरोगा जी के अपन बाबू बना ले छी हाँ बना ले बना ले सही ठीके बात रहते ठीके रहते ठीके ले जा ले जा वहाँ अच्छा अच्छा ये दरोगा जी के बाबू किया बना लेली तू तो तोरा कहला मोटकी के कहला बहू बनेलो वैसे भी हमरा बेटी नहीं है एगो बेटी मिल गया चल चल जा ठीक है जा ठीक है चल अपना से चल हाँ चल हाँ कहली की बोलू ने चलू ने दुनू आदमी हमरा मन होइए कि हाँ जे हमर से तऽ शौक नहीं है पूरा केलक अहीं चलू ने 0.3 सिनेमा देखे अरे मरैया में खुए बई गरैया मछली अरे मरैया में खुए बई गरैया मछली चलो चलो जा दिए भथिया के हाँ, हाँ। अब जब ओकरे ओकरा पसंद कऽ लेलकै तऽ दुनू आदमी की कहती के बीच में झाल बजबतियै ठीक छै चलू चलू हमरा अंगना ई अंगना पी जू चलू ठीक है का चलो अहाँ सबके टुकुर टुकुर तकै छियै का आँय देखलियै नहि हमर मौगी दोसरा से खोले तऽ हमहूँ अपन दोसरा मौगी खोलि लेलियै का अब की करबै कहलकै मैं इसी से प्यार करता हूँ इसी का साथ रहूंगी जीऊंगी मरूंगी तऽ हमहूँ तकती टुकुर टुकुर तेँ तऽ दोसरा कनिया खोजि लेलियै आब इएह बेचारीके मुँह देखबै आ ई हमरा मुँह देखतै जिन्दगी केनाहितो काटि लेब।